दर्शक बन्धु, आइ हम अहाँ सबके अकबर बीरबलके कहानी सुना रहल छी। तऽ एक दिन अकबर आ बीरबल आ अकबरके शाहजादा सेहो हुनका सङ्गे बगीचामे घुमि रहल छलखिन। लेकिन गर्मी बड्ड छलै, बड्ड गर्मी लगै छलनि हेँ। तऽ अकबर अपन कोट उतारि कऽ बीरबलके कन्हापर राखि देलखिन। ई देख कऽ हुनकर शहजादा सेहो अपन कोट उतारि कऽ बीरबलके कन्हा पर राखि देलखिन। तऽ अकबरके ई देख कऽ बड़ा हँसी लगलनि। कहलखिन जे बीरबल, अहाँके तऽ एकटा गदहाके पूरा वजन अछि। तऽ बीरबल कहलखिन, नहि जहाँपनाह, एकटा गदहाके नहि, दूटा गदहाके बोझ अइ हमरा ऊपर।